रोम रोम भाइयों। स्वागत अछि अहाँ सबके हमर नया ब्लॉग में। तो अखन हम ब्लॉगिंग के शुरुआत कर रहल छी पंडौल से, कियाकि पंडौल हम आयल छलहुँ पंडौल के दुर्गा मंदिर घूमे ले। ई अछि पंडौल के दुर्गा मंदिर, जे कि हाई स्कूल के ठीक सामने अछि। और मंदिर के अंदर जैसे ही घुसलहुँ कि पंडित जी कहलथि कि अखन अहाँ मूर्ति के वीडियो नहीं बना सके छी, कियाकि शाम के 4:30 बजे छल, ताहि दुआरे पंडित जी कहलथि कि अहाँ मूर्ति के वीडियो नहीं बना सके छी। पंडित जी के बात मान लेलहुँ और ओतऽ से हम निकलि गेलहुँ सीधा पंडौल हाई स्कूल के फील्ड देखे ले। और फील्ड में जैसे ही पहुंचलहुँ कि देखियो फील्ड के पूरा नजारा कते नीक छल, ओतऽ के नजारा पूरा फील्ड के। और तखनते देखलहुँ कि कुछ लोग खेल रहल अछि फील्ड में वॉलीबॉल। ओतनी में हमर नजर गेल पानी पूरी के ठेला पर, जहाँ ने हमर नजर गेल कि आगे पीछे थोड़बे देखती, तो हमहूँ आबि गेलहुँ खाय ले पानी पूरी। पानी पूरी खाइते छलहुँ कि तखनते हमर गाड़ी कहलक कि अहाँ तऽ अपने खा लेलहुँ, हमरा नहि खिएबै की। अब ई तऽ पानी पूरी खाइत देख लेने छल, ताहि दुआरे एकरो लऽ के आबि गेलहुँ हम पेट्रोल पंप पर पेट्रोल डलबै ले। और जैसे ही पेट्रोल पंप पर पहुंचलहुँ कि मानलक नहि, तऽ एकरो पेट भरि देलियै हम। जैसे ही गाड़ी के पेट भरल कि गाड़ी हमरा से कहलक, अब ई कहलक चले ला तऽ रुकतहुँ थोड़ी ने। हमहूँ निकलि गेलहुँ अपना घर के लेल। आइ के लेल बस एतबे, मिलै छी अहाँ सबसे नेक्स्ट ब्लॉग में। वीडियो केहन लागल कमेंट कऽ के जरूर बतायब। Bye bye.